पप्पा जी, कथी करै छियै? बेटा, ई हुक्का लोली बनबै छियै, बुझलियै? हुक्का लोली? हँ, ई छोटका हुक्का लोली। ई छोटका हुक्का लोली बनेबै। आ पहिने तऽ लोकके चार होइ छलैया, तऽ आब चार तऽ छै नहि, फूसक घर, तऽ लोक फूसक घर पर एकरा फेक दै छलैया, बुझलियै? तऽ आब लोक की करै छै तऽ मकाने पर कऽ एकरा छोटका टा हुक्का लोलीके, हँ, हुक्का बनबियौ ने, अहाँ बड़का वाला बनबियौ ने, हुक्का लोलीके फेक दै छै। ई पप्पा जी, केहन हुक्का लोली होइ छै? ई हुक्का लोली होइ छै जे इएह हुक्का लोली भगवती लगसँ पहिने भजै छै साँझमे, बुझलियै बेटा? ई भजलाके बादेमे दीप जरतै, तकरा बाद अपन सब कहै छै अन्धन लक्ष्मी घर करू, दरिद्रता बाहर करू, बुझलियै? तऽ ई जहन हुक्का लोली 3 बेर भाँजि लेबै, ओकर बादमे दीप सब लेसाइ छै, बॉल सब बराइ छै। आब तऽ जमाना कनि एडवांस भऽ गेलै, तऽ बॉल सब लोक पहिने जरौनहे रहै छै, बुझलियै? आइसँ किछु साल पहिने इएह सब होइ छलैए, एको गो किछु नहि जरै छलैए। जहन ई भजाइ छलैए भगवती लगसँ, तकरा बादे किछु भज अथी होइ छलैए, दीप सब लेसाइ छलैए, बुझलियै? आ ई बड़कावला हुक्का लोली जे भँजै छै, तऽ ओकरा की करै छै लोक, घरारी पर कऽ, जाहिपर कोबी बैगन ई सब उपजबै छै ने लोक, ओहिमे कऽ गाड़ि दै छै। हँ, आ गाड़लाके बादमे फेर भोरमे एहिमे सँ ई जे काट ई संठी छै, ई संठी छै, ई संठी निकालि कऽ गाड़ि देतै। आ गाड़लाके बादमे सूप पिटाइ छै। मम्मी अहाँके सूप पिटतै। खाय लए नहि, खाय पीबऽ लए सुकराती आ बजाबऽ लए हँ। सूप। हँ, सएह कहै, ठीके कहै। बुझलियै? तऽ मम्मी 4 बजे भोरे, 3 बजे भोरे उठतै, किछु बजतै नहि एको शब्द, पूरा अपन घर दुआरि जतेक अहाँके अपन अइ सबमे सूप, हँ, ढक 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 कऽ कऽ बजेतै। हँ, बुझि गेलियै? डमरू छै। हँ। पापा जी, एहना होइ छै? हम ई कहियो नहि देखने छलियै। अच्छा, आब याद रहत ने? हँ। ई देखियौ, कतेक जगह 7 गो गिरह एहिमे पड़ै छै। देखै छियै, एहिमे कतेक छै? 5 गो गिरह छै ने, 5 गो बन्धन छै। कतेक जगह, कतेक गाँवमे अहाँके 7 गो बन्धन होइ छै। हँ, अपना सबके अपन अपन विध होइ छै। अपना सब ओतऽ 5 गो बन्धन होइ छै, बुझलियै? सबके हैप्पी दीपावली। हँ, ई ई जे हुक्का लोली छै, छै ने, आब तऽ गाँव घरमे खर सब होइ छै, ताहि दुआरे एखन आब धीरे धीरे ई सब प्रथा मानि लिअ टाउन सबमे हटल जा रहल छै, बुझलहक? शहर सबमे। लेकिन आब शहर सबमे की होइ छै तऽ बनले रेडीमेड भेटै छै। भेटै छै आब ई हुक्का लोली। सबतरि घर बनौने छै लोक, टाउनोमे घर बनौने छै, गाँवोमे लोक घर बनौने छै, बुझलियै? तऽ ई सबतरि आब, पहिने लोक बनबै छलै जेना हमसब बनबै छियै एतऽ ने, तऽ आब बनले बिकाइ छै। बनले बिकाइ। हँ, बनले बिकाइ छै। ई सबसँ पैघ अहाँ जे पुलिन्दा छै, पुलिन्दा सबसँ पहिने इएह भजबै, सबसँ पहिले इएह भजल जाइ छै। सबसँ पहिले इएह भजल। सबसँ पहिले इएह भजल जाइ छै। ठीक छै, बुझि गेलियै? ठीक।